कहाँ गेलै यौ किराना मालिक? हाँ हाँ मनसुखा। हाँ, आबि गेलहुँ रिक्शा लऽ के, जल्दी आबू। या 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 या, हैया हैया। जल्दी करू, हमरा दूसरे भाड़ा में जाके या। ले मान, चलू ना, रिक्शो चलि एलै, आब विदा भऽ जाउ ना, चलू। बिदागरी नहीं होगा, कान खोल के सुन लीजिए, बिदागरी हम नहीं करेंगे। जा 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 जा, ई कोन बात बाजै छै लेमान? आँय, बिदागरी किया नहि हेतै? समय अपना बचवा के समझैयौ। सहिए की बात कहि बाजि रहल रहल यऽ, सहिए कहि रहल यऽ। अरे की बात भेलै से अहाँ सब बिदागरी नहि करै लए तैयार छियै? आँय, की समझ लेलियै हमरा सबके अहाँ? की समझ लेलियै यौ? आँय, लेबर मजदूर यौ, लेबर मजदूर। आँय, पंजाब में रहै छी, पंजाब में। अरे हमहूँ से तऽ बुझलहुँ अहाँ पंजाब में रहै छी। अहाँके कहैके मतलब की यऽ, कहबै तब ने हमहूँ बुझबै। रे 20 बेर कहूँ अहाँके, 20 बेर। आँय, नहि एतऽ गाड़ी देखै छी, न पारी देखै छी। आँय, सुखले चाहै छै बेटीके विवाह कऽ दू हम। फेर देख, ई गाड़ी आ पारी कतऽ से बीच में घुसिया गेलै मेहमान? आँय, केहन बात बाजै छी? अरे हम जएह टाइम में अपना बचिया के घर देखी केने चलहुँ तऽ उएह टाइम में अहाँके कहि देने चलहुँ खोलि के से ई चीज सब हम नहि दऽ सकै छी, आ तैयो अहाँ ओ बात बाजिते छी। सहिए तऽ कहिया समय सहिए कहि रहल यऽ। आ ओ नहि तो अहाँ बुते पारी सम्हरत? सम्हरत यौ? रे पारी नहि सम्हरतै, हम पोसिया लगा देबै, बुझली कि नहि बुझली? नहि हैत नेमान, नहि हैत। हमर पारी देखियौ, ओ चुप्पा छै, ओ बाहैत कालमे बुझलियै ओ डिरियाइ नहि है, डिरियाइ नहि है, तऽ अहाँ केना बुझबै कखन बाहतै? आँय? तऽ हमरा गाड़िए दऽ दिअ, गाड़िए दऽ दिअ, दुनू बाप तब बेटा जे गाड़ी पर चढ़ि घूमब हम। एक कते देर लगतै यौ? आइ आइ आइ, रुका ना। जल्दी करू ना महाराज, हमरा रुका, रुका। किराया में जाके है। अरे गाड़ी आब कतऽ से हम अखन आनिए? आँय, कतऽ से आनिए? ओना विदागरी नहि होत अहाँके बचिया के, ओना नहि होत। बुझी। देखू तऽ अहाँ देलियै की हो, देलियै की अहाँ बेटी के? अरे अखनो ओ जे नहि गाना छमकेने है गला में, नाक में, कान में, से हमरे सब देल है। सब चीज अपने हमही देल लऽ के छै। एलहुँ हन। अरे वो नहीं तो बेटा वाला के बेटी वाला केतबो दऽ दे तैयो मन नहीं भरे है बेटा वाला के। समझ की बात अहाँ बाजै सहिए में छी, जे अहाँ? गछने छै से मांग केलक से देबे नहि केलियै। अरे ओहि टाइम में अहाँ सब ओते बाते नहीं बाजलहुँ, आब बिदागरी के टाइम में बाजि रहल छी। कतऽ से एकाएक आनियै यौ? आँय? कतौ से लाउ, हमरा ओहिसँ दरकार नहीं है। हमरा देबै तखने हम बेटीके बिदागरी कऽ के लऽ जायब। बुझब बुझब, ई हमरा पेड़ के राखि देत ने मनमा, पेड़ के राखि देत। बाबू। दाय, की कहै छ, कह न। हम की कहियै, केना करै छथुन बिदागरी के टाइम में ई? उएह तऽ हमरा समझ में नहीं आबि रहल यऽ। आँय, रिक्शा दूरा पर लागल छै आ तब एहि तरह के बात होइ छै। एक तऽ खान पियन में राति में दिक्कत कऽ देलकै हन, बड़ अरे बाराती के कथी भरि पेट दिक्कत भोजन नहि केलकै? भेटलै। कथी ना ककरा नहि देलक खाय लए देलियै, ककरा ऐं? भुखले विदा कऽ देलहुँ हम, कहू तऽ? आँय, अहाँके थोड़े ध्यान रहत, बरियाती जे खेलकै तकरा ध्यान रहै छै। बात की भेल रहै, 4 पीस के मछली एक आदमी पर देबै अहाँ, आँय, आ से एक एक पीस दऽ के आ झोर दऽ दऽ के जे सबके जे अथी कऽ देलियै अहाँ। अरे तो ऊ तऽ गौआ के हम तऽ सौंप देने चलिए, कहलिए बौआ बर बराती के कोनो तरह के दिक्कत नहीं दिए। अपना अब की मौसा कहै के छी? जे एको गो पीस लए से नहि पड़लै थाली पर। सहिए में नहीं पड़लै। एको गो एको पीस गो नहि नामो पड़लै होइत मौसा रहै के। तब की कहै छी, दर्द दियाद हमरा गला काटि लेलक ना। आँय, की केलक फुलचनमा, उ भरल बाल्टीन माछ के लऽ कऽ भागि गेलै अपना अंगना, तऽ घटबे नहि करतै यौ। नहि हम अकेला केम्हर केम्हर करू, नंगो चंगो हम तऽ भऽ जाइ छी, अपने नंगो चंगो भऽ जाइ छी, आ तब अहाँ सब अहाँ जे चाहै छै कि नून सतुआ जे कनि घोरि घारि कऽ जे कोनो काज कऽ ली, से नहि हुए वाला है। ए रिक्शा वाला, सुनू ने कनी। कनि ओहार लगा, लगबै छी अहाँ सब? हैं? ओहार लगा, सामान सब रखबा। चक्कर में हमरो ओहो भाड़ा चल छूटि चलू हमर ले बात बात सुनब? हाँ। आ जे भेलै से भेलै, बात बिसरि जाउ। कहलहुँ हन तऽ जते हमर बाबूजी के जुड़ले ओतऽ तऽ देबे केलनि हँ अहाँ सबके, तऽ आब किया जिद करै छियै? सुखले में राज करबै हमरा घर में जाकऽ सुखले में? आँय, ओहन घर ओहन बर के लेल आदमी रुपैआ भुगतान करै है, रुपैआ फेंक है जमीन जथा बेच कऽ। लेकिन हमर बाबूजी गरीब छथुन ने, तऽ कहाँ से देत, कहाँ से देत जे आ जे अहाँ तैयो करै छियै? देलियै तऽ तैयो तऽ देबा के देबे केलियै, 31,000 रुपैआ नगद गानि देलियै। हट, चुप। ए 31,000 देलियै। कहलकै टीटी पर भमरा घर करबा की अंगना, 31 रुपैआ देखा रहल छै, 31,000 रुपैआ। आ तब जे 5-5 लाख रुपया लोग गानि दे, 10 लाख, 10-10 लाख रुपया गानि दे। तऽ 10 लाख के ओकाइ दिया अहोके। ओकरा तऽ बहुते छै। अरे पंजाब में खटै छी, कथी है नौकरी है, सर्विस नौकरी है यौ, रे सरकारी पंजाब नौकरी। में हम ठीका लै छियै, ठीका। अरे ठीका लियो चाहे कुछ लियो, तैयो तऽ यहाँ अपने मजदूरी करै छियै ना। 50-50 बीघा खेती के जे हम अपना ठीका में लऽ लै छियै, या जे है, जन रखबा का पूरा जे धान गहूम कटबबैत रहै छियै, हम कुतरिया करबैत रहै छी, थ्रेसर लगवा कऽ। समय की अहूँ विलम्ब केने छी, अहूँ बड़ बुझनुक हो के आ तकर बाद एहन बात करै छी धिया पुता। से हमरा हमर बेटे करतै जे करतै। हाँ। से हम ओकरे पर देबै। छुच्छे छुच्छे विदागरी नहि होत, कुछ न कुछ अहाँके दिही पड़त तखने अहाँके बेटी के अरे मजा। खोल के बाजू ना, कहलू तऽ अहाँ बुते पारी नहि सम्हरत, तैयो अहाँ अरे अहाँके पास है की से कहबै नहि जे हमरा ई पास में है। अरे हमरा पास में दुनिया कुछो या तऽ लुटा दिए, हम लुटा दिए यौ। आँय, घर घरारी लिख दू अहाँके नाम से, कहू तऽ लिख हाँ, दै छी। अहाँ कहने रही जे हमरा रोड कता में खेती है 7 कट्ठा। बुझा ओ सब 7 कट्ठा खेती लिख दियौ हमरा। बुझा बुझा। की बाबू गछने छलै ने? जब अहाँके हम जरो जमीन लिखे दू तऽ हम कतऽ भऽ के रहबै यौ, कतऽ भऽ के रहबै? घरारी है ना बचल? घेरारी है ना बचल। एहन कोन तीथ वाला बात करै छी अहाँ सब? बाप रे बाप, घिना के राखि दैया, घिना के राखि दैया। आँय, लोको सब सुनत तऽ की करतै? दाँते उंगरी काटतै, कहते नवका जमा भऽ के एहन बात, एहन तरह के बात करै है। हाँ, यहाँ के दूसै है नहीं, आ हमरा रिश्तेदार सब ठोला जे मारतै जे की देलको ससुराल में, की देलको ससुराल में, तब की कहबै? हाँ, अपन सोचै छी हम तऽ। हाँ। अपन सोचबै ने यौ, तऽ की लेबै कहबै तब ने, की लेबै कहू? की लेबै? अहाँ करोड़पति छी, 5 लाख रुपया मांगू अहाँ से? अहाँके की क्षमता से कहू हमरा, आ ऊँची आनि कऽ दिअ। बकरी लेब? बकरी है पोसल अहाँ बुते? बकरी, बकरी से की होतै बाबू? हँ। कहे बकरी लिए ला की करबहक? बकरी लेबहक? बकरी के तऽ बड़ माथा पे चीज छै। तब की करबहक? तऽ हिनका पास कुछ हेबे नहि करे। बकरी ओनाहितो जे है, लोक सब कहै है जे कोनो कोनो बकरी धारि दै है आदमी के। धारि दै छै। साल में 2 बेर दिया है, साल में 2 बेर। साल में? बुझलियै? 6 महीना में बियाइ। तऽ बकरी जे लऽ लिअ। भऽ गेल, हमर हिस्सा तैयार भऽ गेल। सामान अहाँ राखू ने, सामान राखू ने, सामान सब राखू। अच्छा कते ठीक विलम्ब है। केने छी अहाँ सब? लाउ बकरी, लाउ बकरी, लाउ। भगवान भगवती के कृपा रहत ना अहाँके। साल में 2 बेर बियाह है ना? हाँ यौ, खस्सी बिया तऽ पैसा बढ़िया से है, बढ़िया पैसा है। बाबू। हूँ। अब की करबह तू घर में बैसल बैसल? वएह बकरी तू चरई हा। ठीक छै। की बौआ। आ हम पंजाब में रहब। हँ। की कहै चाहै छी अहाँ आ सब? कहीं जोड़ा जोड़ा खस्सी हेतै तऽ जनै छहक, एगो खस्सी 10,000 रुपया में बिकै है। तऽ बिकेतै नहि। हम्म। ओकरा मेहनत लागै है यौ, पोसे पाले में अच्छा मेहनत। ठीक है, लाउ लाउ बकरी लाउ। बाप रे बाप, बकरियो तक नहि। की कहै छै दाइ तू तऽ और हमरा की? अब जे हो, एगो बकरी कटरोसी हो दे देबै हुनका। अब की कहै छै? जब एते नाटक करै है तऽ हम की करू, की करू? हम तऽ बेबस भऽ जाइ छी, बेबस। एते कहूँ घिनेलकै हन, राति से लऽ के एखन तक घिनबैते यऽ हमरा। जाय दे हमरा, बकरी आन दे खूटा पर से खोलि कऽ।